आइ तेसर पूजा छै इंद्र पूजा के 28वां साल जा रहल छै इंद्र पूजा के झंझारपुर में। देखियो आब हम अंदर जाय छी, मेन गेट छै, ऑफिस छिये। ऑफिस से जखने अंदर घुसबे देखियो मिठाई वाला सब के दुकान छै। मेन गेट के सीन छै फ्रंट के। कते सुंदर सजायल छै। ए तरह से हर साल सजायल रहे छै। बगल में देखियो छोला भटूरा वाला दुकान, दिलखुश छोला भटूरा। इ सब सबटा झूला सब वाला कैंपस छै। झूला छै, बचपन में सब आदमी इ झूला पे झूलने छै। देख लियो इ झूला के। और भी ए बेर बहुत रंग के झूला आयल छै, कम से कम 16-17 टा झूला छै। चलू आहां के और आगा जाके देखाबे छी। इ सब देखियो मेले के सीन छै पूरा। इ मेन गेट से लेलो हन, देखियो एबे लाल किला के तर्ज पर बनल छै। देख सके छी पूरा लाल किला के तर्ज पर बनल छै। आ इ लाइट सब और जे छै से एकरा सुंदर बना रहल छै। इ सब में पूरा चारो साइड जे छै दुकान सब लागल छै। देख सके छी देखियो दुकान सब छै सबटा। इ जिलेबी सब के दुकान छै। इ पूरा मेन गेट से जे एंट्रेंस छै से छिये मेन गेट। इ मेन गेट भ गेल। एसे मेन गेट रेफरल से दिस से जे रास्ता आवे छै ओ गेट छिये इ। एते से मेन एंट्रेंस छै, एसे अंदर घुसबे त सीधा आहां के जे छै से मंडप देखाय देत कनी-मनी एखन छोट छिन में। देखियो बाहर के सीन छै जिम्हर से रेफरल अस्पताल दिस से जे आवे छी हम सब, इ से सीन छै। अचारक दुकान, राजस्थानी अचार हर साल लागे छै ए जगह पर। चलू इहे रास्ता छै रेफरल अस्पताल वाला रास्ता छै। चलू और आगा अंदर जाय छी, अंदर के सीन आहां के देखाबे छी। इ देखियो गुड़िया, 100 रुपए गुड़िया बिके छै। इ फेर बहुत अच्छा देखे में बहुत अच्छा लगे छै। देखियो कते सुंदर छै गुड़िया सब। इ झूला छै, एपर बच्चा झूल रहल छै, हवाई जहाज छै, छोटा हवाई जहाज। देखियो झूला सब छै। बच्चा एपर झूल रहल छै। इ आहां के आब गेलो झूला वाला साइड दिस, पूरा इ सब पूरा जते इ कैंपस देख रहल छीये, इ नाव छै, नाव वाला झूला छै। इ पूरा कैंपस में जे छै से आहां के झूले सब खाली लागल छै। कम से कम 16-17 तरह के एबेर झूला आयल छै। देखियो नाव झूला छै। इम्हर आहां के बच्चा सब के लेल जंपिंग जपाक। इ भ गेल ड्रैगन ट्रेन, ड्रैगन ट्रेन सेहो छै। इ ड्रैगन ट्रेन त हर बेरे रहे छै, इ कोनो नया चीज ने छै। इ देख सके छी ड्रैगन ट्रेन छै। इ झूला नया छै। इ फर्स्ट टाइम एले झंझारपुर में। इ झूला पर हमहु ने बैसल छी, एबेर लेकिन जरूर बैसब जहिया से चालू हेते। इ कूदे वाला छै बच्चा सब के। इ सबटा अखन हम सब जे छै से आहां के इहे कैंपस में छी, आहां के झूला वाला कैंपस में। इ झूला झूले वाला छै, बच्चा सब झूल रहल छै। इहो सब झूले छै। 16-17 तरह के झूला छै। इ देखियो इ आहां के ट्रेन छै। जूनियर ट्रेन, ट्रेन में बच्चा सब बैसल छै, एंजॉय क रहल छै। ट्रेन छै, ओय से पाछा से देखियो पंडाल देखाय रहल छै। इ देखियो इ 10 टका आइसक्रीम दे छै, 10 रुपए प्लेट। इ देखियो इ पूरा जे छै से कैंपस छै। इहे कैंपस में आहां के झूला सब पूरा लागल छै, नया-नया झूला सब एबेर एले ये। बहुत बढ़िया हमरा लगे हर साल से बढ़िया एबेर लागल छै। 28वां साल छै झंझारपुर में 1998 से भ रहल ये पूजा। चलू और आहां के देखाबे छी। अखन त चूंकि कॉपीराइट के कारण ए पर जे छै से रिकॉर्ड क ने सके छी कि हर तरफ त गाने बजैत रहे छै। ते दुआरे जे छै से आहां के साइड से एकरा जे छै से रिकॉर्ड करे पड़ रहल छै। देखियो इ सब झूला अखन चालू ने भेले, इ सब झूला मात्र 4 से 5 दिन चालू होय छै। आ 4-5 दिन में जे छै से पूरा पाई कमा ले छै इ सब। इ देखियो इ झूले छिये, नाव छिये। पूरा झूले सब वाला कैंपस में छी अखन हम सब। झूला, झूला सब वाला कैंपस छै, पूरा झूला सब से भरल। इ भ गेल आहां के अथी, इहो झूले छै। देख सके छी इ राम झूला। इम्हर आहां के जे छै से मतलब 3-4 तरफ से जे लागल छै इस पूरा।